अरे सुन ना। हाँ माई। काल्हि खिना तऽ दुइएटा घर पड़ि लगलै। हाँ। अपना आरके, अपना आरके कमाइ तऽ इएह छियौ। हाँ। एने सुन बेटी, एहि टोलमे हाँ। एक आदमीके बच्चा भेल छै। ओहि दिना चाय पियै लए जे हम एलियै दोकान पर, हाँ, तऽ हमरा सब कोइ कहै छलै, गे मैया, तोरा एहि टोलमे जेबही तऽ बहुत धनिक मनिक छै, बहुत चीज हेतौ। गे ललनवा भेलै? हाँ। हाँ, लड़का भेल छै, बेटा। गे माई, तू हाँ। तो ज्यादा जे छै से ओकरा सब बधैया दान अरे दक्षिणा सुन ने, मांगबै, आँय? उ टोल आब नहि छौ, बुझली? हाँ। आ एहि टोल मे दू तीन टा के भेल छै। हाँ, तऽ एक चल। टा के मांगि लेबै, बेटा भेल छै। गे माई। जरल पर भेल छै बेटा। आँय? जरल पर बेटा नहि होइ छलै। कोन कोन पहिले बेटी छलै? चारिटा बेटी पर सब बेटा भेलै, जरल मे भेलै। चल न। गे आइ चल गे सगुन माय बहुत गे। बढ़िया छै। चाय वाला दोकान मे हमरा कहलकै लोक, आइ एहि टोल छोड़ि दे पड़ा, चल अही गे लऽ कऽ माय, चल। गे एहि बेर जे देतौ ने तऽ हमरा साउस लए जे छै से नीक बनारसी साड़ी खरीद कऽ दीहे। सासो लए देबो आइ तऽ, सुनी ने? हाँ गे तोरा माय। एकटा लहंगा चुन्दरी कीन हाँ गे देबो। माई, बहुत चल। पुरान भऽ गेल, सही में हमरा दीहे। हाँ माई। धनिक मनिक छै। हाँ। बेसी सोना चांदी पर चोट करी। हाँ। बर्तन तऽ अपना घर में डिकल छै। हाँ। अपना आरके तऽ मांगबे करै छै, पमरनी छी। हाँ, तऽ कान वाला हमरा बना दिहे माई। आ तोहर बाप जे छलो ने, हाँ। ओ तऽ पहिने पमरिया में मांगै छलै तऽ डुमकी बजा कऽ। आ तोहर बाप जे दिन सब मरि गेलो, हाँ। तऽ बाप के लाइन भाषा हम पकड़ि कऽ कते मांगि कऽ ढेरिया लेलियै। हाँ गे आब माय। सोना चांदी पर चोट कर। हाँ, चल ने माय गे, तोरे ने हम बेटी छी, आओ सीख जेबो, चल। ए, कोना गेलियै गौ? बाप, एको दिन एकरा चिलका पड़ै छै सुरता। एक रुपया ने समरै बेटा, अपन बेटा बेटा पार उड़ैत रहै। कहै छै भोरे से कानी रहल छै छौड़ा, तनियो ने मजा गैयाबै छ तोरा, अभिये तऽ गादी उठाय लह। हमरा ओतऽ नहि हेतै, जाउ। ये रुसना के मम्मी, चुसना धराय दहो, चुप ना। चुप करू, जन्माबै मे बड़ शौक लगल रुसना रहै। के मम्मी नहि हेतै हमरा बता। आ चुसना धरा है। आ की तने तू जिद्दी छहे, की तने तू कठोर हे, कानैत कानैत मोर सुगा के सुखी गेलै ठोर। ओ तऽ पिया हे। दियौ अपन दूध। भूखल छै, पहिले पियाय दहे। हे रुसना के मम्मी, आ चुसना धराय दहे। चाहियो पियत खुआ हे सुखै छियै। रुसना के मम्मी। हे। की की गेलै कोरा तऽ बदलि गेलै ने बाप, जाबे मलाह नहि करतै ताबे। बाप रे हमर बाप। बेटा चान सन उगैया भगवान सन, ए हे ले बेटा हमर, हे ये हे। कूद के लिअ, कूद के लिअ। कहै छै की? ए, एकर मुँह केना केना होइत रहै छै, ई हमरा देखै नहि बेटा छियै? तकर तोरा साथ में जरनी पड़ते रहतो, जरते रहबे। हम जेहन छी ने तेहने ते रहबै। कहै छै की, एकटा बेटा ने भेल छै आ ओहिमे गुमान देखू। ओ जनमे के देखा दियौ दमियो तो। हाँ, हमरा खातिर एगो बेटी, बुझलियै ना? चुप कर, मोना लड़कू कन्या जाओ। ओते कथी लए मुँह तुतार ऊपर करैत रहै छै? शुभ शुभ के एकटा बेटा भेल छै हमरा, आबै छै कोनो से नीके बात बजै लए तऽ बेटाइए बजैत रहै छै। आइ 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 आइ। ओ मेरा बेटा, हमर सोना, हमर मेरे सोना। चहावले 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 चहावले, बधैया मंगब अंगना, सुनो हे सुनरी, बधैया मंगब अंगना, सुनो हे सखिया, बधैया मंगब अंगना, बधैया मंगब अंगना, सुनो हे मंगब अंगना, सुनो हे सुंदरी, बधैया मंगब अंगना। अरे चहो चहो। चहावले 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 चहावले। बच्चा के बाबू। चहले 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 चहले। चलू। हाँ, कुदक लिअ, कुदक लिअ। बधैया मंगब अंगना, चलू गे बहिना, बधैया मंगब अंगना, बधैया मंगब अंगना, चलू हे बहिना। गे। बधैया मंगब। इहे छौ गे ललनुआ के पापा गे गे। ललनुआ के पापा छियै। ए, सुनै छियै? ओ भैया। कतऽ छियै? अने आउ ना। चलो दे ना। इधर दियौ ने कुर्सी और दियौ ने। जय। हाँ, कथी भेल? कतऽ छै? कथी चलना है? ए, बैसू, ए, अहाँ बधैया किया मांगे छै देखियौ। हमरा गप्पा रे मारनी तू छै। कथी छी रे के छी रे काका काका बौआ के काका बौआ के काका छै हाँ छै हाँ। घुर मले घुर मले बाल रे ललन तोरा डांस माके करै छै। घुर मले घुर मले बाल रे ललन माके घुर मले घुर मले बाल रे ललन माके बौआ के ये ई से के छियै? महला के रान बस हां गे पहले तो बिछई है लेकिन सोच समझ के गे गे बौआ के मामी महला की रानी बौआ के घुर मले बाल रे हरिलवा के घुर मले घुर मले बाल रे हरिलवा के बौआ के मम्मी महला के रानी हाँ, महला के रानी, महला के रानी पापा हो गए से बाज रे हरिलवा के ई से कथी पापा हो गए से बाज रे अहाँके तऽ मालूम नहि यऽ बेटा जे भेलै ने वएह गुमान जे मुगी के हँ देखै छियै छमर छमर छटकी जगह नाचै बहिनो नाचै छै बा। ओकरा बेटा भेलखिन हमरा बेटी भेलखिन तऽ कथी करियौ किस्मत में रहत बेटा तब ने ओकरा बेटी भेलै अहिना धूमधाम से करतियै कुछो काज कते नीक हेतै। ए तै खातिर नाचै छै सब। हँ यौ बेटा भेलै तै कथी से आब हुसुर हुसुर करै छी हँ कनिया आब की ये छै ई सब शुभ शुभ के नीक बात बजऽ हम किया ने डांस करू करू अहाँ सब बड़ी भागशाली होइ छै जकरा अंगना में पमरिया आबै छै बधाई मांगे ला बेटा होइ ये छै कनिया तकरा हमर बेटा अहूँके बेटा भेल बुझलियै कि कोन अखनी उमर मे भेल ए, एकटा बेटी भेल तऽ की भेल अरे तोरा बेटी नाचा, नाचा। हमर बेटी हैया ये लो देखै छी ना भतीजा के मांगे लिए लो रे कथी देखै छी रे रे जल्दी जल्दी घर दाम दै छै ना रे बौआ हमरा अरे के घुरे तऽ वाले दुआ घुरे मांगे छै वाले घुर मले घुर मले बाल रे हरिलवा के रे, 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 बौआ रे, के कुआं में चाची जल भए गेलै। महलो की रानी बौआ के चाची महलो की रानी चाचा हो गए से बाज रे हरिलवा के चाचा हो गए से बाज रे हरिलवा के घुर मले घुर मले बाल रे हर गे साइकिल ये तोरा कथी भेलो गे गे हमरा जे छै लटका के रखने छै हमरा कथी है तऽ हमरा तऽ बेटी भेला तऽ एना करबे ने करले छलै कोइ आब देखियौ बेटा की भेलै की भए गेलै अखन कोन एहन बूढ़ भए गेलै उमर भए गेलै तोरा बेटी भेलै तऽ नहि भेलै तऽ हमरा बेटा मे छै तऽ तोरो बेटा मे ना तऽ हेतौ बेटा हेतै तऽ ओते नाचतै। एना कह केन के महारानी जकाँ चापुट बैठे ना छै मुंह पर ठोर पर ठोर दुख ओकरा से कोही ना पत्थर बुझै छै बगरा दुई हमर बेटी एकोटा माया करै छथिन कहै छै की जे केन कहियो महारानी के की ने की तेरा पापा की सब दे मदन मारे रे रा की सब दे मदन मारे लाला ना रे तोहारा रंगना मारी ला चला सिकला कौआ जो बाबा सिकरियो दए देलकै घड़ियो दए देलकै ओहि दिना 50 टका मांगले रिचार्ज भेलै नहि नहि देलकै नहि देलकै ना नहि नहि देलकै अखन तक मोबाइलो दै छै लगै छै शायद बिहो रेस्टोरेंट के ककरो नाम हँ यौ पूरा धन सम्पत्ति लिख दए दे कमरिया सबके नाम पर। एकटा ओकरा बेटा चीन भेलै तऽ लुटे मार तऽ लुटा दै लुटा दै हमर तऽ जिंदगिये बर्बाद भए गेल मोबाइल राख। रे की भेलै रे कथी ए, ए, हटू तऽ, ए, हटू धन से, ए, ओ, पीरा वाला आबै छ पकड़ू ने, पकड़ू, ए, ए, पकड़ू तऽ। ए, हर घर घर अहाँ दुनू प्राणी कथी मनमे विचार यऽ से कहू तऽ कथी करै है? हमर घर वाला कमे नहि छै, हमर घर वाला जगह जमीन किनै के छै। हमरा चुप, चुप कहै छी। हमरा जते लुटबै के हेतै तते लुटेबै, अहाँ कुछ नहि कर सकै छी। ए। हमर घर वाला नहि कमाइ छै। हमरा से जीव जानवर छै, बुझलियै ने? ए कनिया मुंह नहि लगाब एकटा बेटा हमरा भेल ये जे जे मन है से देबै सब सामान इहे छै हमर रोकै वाला गे जेठ बेटा कथी छी हमर भेलै गे वंश के ये दुनू तऽ जे छै से झगड़ा करै छै गे तू कहली जे बहुते सोना चांदी दान जोगी के करतै दान देना आ से कुछ नहि घटै नहि छै पमरिया के देना से नहि घटै छै सेहो कहि दै छी एकर बेटा लग मतलब कि ओकरा धने नहि छै लुटा हाँ, दै। अपना के तऽ लै के काम छै हाँ माय ए सुनै छियै जे जे मांगत से से ए, दियौ है खोलू, ए, दियौ, डर कऽ भैया दियौ जो मांगे तो दिल खोल के ले ले दही ते देखै छी केना के दै छी हाली हाली दान कर बबुआ के माय के हाली हाली दान कर तोरा आंगन बाबा जन्म भेलो बाबू जा बाबा जा। अथी वाला एकटा कही ने। की रे? दशरथ के चारू छै लालनमा। शांत रह लिए तब तऽ खुशी मनबे जे हमरो हे एकटा पोता भेल ना। दियौ बाबा, हाँ। हमरो आर के आशा छलै पमरनी छै पमरनी, जे ककरो पुत्र हेतै तऽ हमरा आर के दक्षिणा भेटत। खुशी होइ छै जे फूल फुलवारी हमरा सबके ककरो हेतै तऽ तोरो बेरमे लुटै लए अयबौ। के ओ लुटाबैया अन धन सोनमा, के ओ लुटाबैया अन धन सोनमा, के ओ लुटाबै हाथ के कगना। चलू ये बहिना आया बहिना, चलू चलू ये मैया अंधन ने सोनमा, दादा लुटाबैया अन धन सोनमा, या लुटाबैया के चलू चलू ये मैया अहाँ के अंगना, चलू चलू। लिअ देलक देलक मैया। कथी कर छी? ये ये हम नहीं देब, ये हमर बियाह में देले छथिन हमर माई। कोना के ले आनलियै ये? गे सदुलरी गे, ये कथी कहै छी गे? अपन देलियै तऽ देलियै, हमरो हमरो कनिया के सामान दए देबै बियाह मे देला। कथी जोर में यहाँ के कनिया भीन नहीं भए गेल यो? अपन देलियै अपन मोबाइल। दाबी देखबै छियै। अरे हमर जे सुन ना। बेटा हेतै सबके लुटिया दै छियै, हमर जे बेटा हेतै हम कथी देबै? ए कन्या, तब, तब ओना हम किया लुटेबै। बजै छै? हाँ, बियाह लुटाइ करेलियै छियै। हम अपना घर से कते कमबै छलै तोहर घर वाला? महीना के 1 लाख कमाइ छथिन हमर। कथी के 5 लाख कर्जा भेलै हँ? छोड़ न कहै छै, छोड़ न। कथी के छोड़? रह ना रह। हे एकरा दही ने, ए, हमरो हेल के करा जाके हाथ टूटतै। गे गे एना ना करबी सुन ने ना झगड़ा कहिया। तऽ हम सब जाइ तोरा छियै। रहतै भगवान तोरो के धिया पुता दए देतै ना, तोरा धैर्य देतै। ई सामान सब नहि रहतै तऽ तोरा एक कट्ठा बेचे के बेच के दान, एक कट्ठा खेते दान कर भैया ले ले कले कले। तोहर बहुरिया के छै ने, ई छोट छिपा लोटा तीन राख नहि देतै। हमरा अपने देतै। नहि छै ना। गे भाई दुलरी से दुलरी गे, हम तऽ जाइ छियै माय बेटी, लेकिन तोरा जे छै से खुशी पर जे छै से पानी फेर जेतौ। गे चल गे मैया गे। हे, हे लिया न लिया हे। नहि लो ले। दऽ देबै बाबू। हाँ दऽ दे। अरे हम छियै ने, जब तक जिंदा रहबै तोरो खुशी तऽ जी खुशी यौ तऽ। बाबूजी, अहाँके था नहीं यऽ, ओकरो के काजे इएह छियै, की धन भेलै बा? संपत्ति की सब भेलै बेटा के? कुल्ही लोटा सुख चाँदी चल जात। बाबू, हाँ। बेटा से बढ़ के यहाँ खाइए छै गो, लाख करोड़ रुपया कमेतै। कनिया कनिया हमर पुतोह की कहै छै छोटकी, ओ सब वास्तविक लोभी होइ छै, ओ सब लोभियो होइ छै। सब तऽ भेलै नहि जाइ छै ने गो, की देलियै? कोन धन संपत्ति देलियै? अच्छा थारी लोटा आ जे हाथ देलियै से हटा। आब भेलै भावट समझ बच्चा कनि। सब चीज लऽ जाउ, राखू राखू। हलिया यो हलिया। अरो यो लिया यो लिया। आब कते देबी? हमर बेटा छै, हमर बेटा के जिंदगी राख दे सब ये दान के मैया रे। अच्छा ले जा। लाला ना रे बबुआ के आलुआ ले, आलुआ ले, आलुआ ले। लाला ना रे जुगे जुगे रहिया आही। अरे यो चुपा लेबी? आ चुप्पा नहि ले तऽ रख ले चल हमरे दए दे। दैये दै छियै। नहि जाइ खिटिया के दे सर दे। गे दादू गे जाइ छी। चलू ये। आशीर्वाद दए दे। चलू। हाँ हाँ गे माई। उठ के दे हमर पोता के डीठ मुठ के दे। चलू से करै छी, चलू। हाँ, चल नी खेना नी सबटा। ना केस सब टूटतौ। लुटा दियौ। दादा, हम जाइ छी। तोहर पोता पैसा करतौ ना, एते कमा के लाय आनतौ। आशीर्वाद दे हमरा। हमर बेटा कहे नहीं हाँ, देबै तऽ गे। बढ़िआँ, बढ़िआँ। हम आशीर्वाद दै छौ गे। हँसै खेलनी आगे या आ कननी फिजनी सबटा डीठ मुठ पीछा जो। हाँ, दे, पीछा कर। हमरा तरफ से तोहर बेटा ने आगि में जरतौ ने पानि में सड़तौ। हाँ। तोहर बेटा देश विदेश कमेतौ, मंजिला मकाम। आहा आहा। ले जो एकर मैया, हे। आशीर्वाद रहतै तऽ हेबे ले तोहर करतै। के कृपा से बड़ सुंदर बेटा ये हमरा, एकर लाख बरस के उम्र हो कोनो। ये हम कनि दूध पिया के आबै छी। जा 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 दियो कानिते छै। गे माई। भैया छै झोरा रहि गेलै। अरे सुन, अरे ललता। की भेलै बाबूजी? हमारा कथी भेलो झगड़ै छी? झंझट नहि कर। आब इतना कहते जे सएह हमर बेटाके पोता, हमरा पोता भेलै, ओकरा बेटा भेलै तऽ हमर बेटा भेल। माना ने तोरो के भगवान चाहलको, अगर तोरो के भऽ जेतौ तऽ तोरो खातिर जे हम जिंदा रहि गेलियै ने, जे खर्च करे पड़तै, जेना करे पड़तै से करबै। तू देबी बुढ़बा, हमरा नहि लगै छौ तू देबी। अरे नहीं, हम तऽ कमाए कऽ बूढ़ में थोड़े देबै बुढ़ारी में घी ढारी करे ले, लेकिन जमीन तऽ छै हमरा नाम पर। हाँ हेतै बाबू, हाँ हेतै। ए तोरो के हम पोता के नाम से 1 कट्ठा 2 कट्ठा जमीन गे अलगे दादू गे। हेतै, गे ठीके चलै छै। छियै गे। गे फेर पोता हेतौ, फूल फुलवारी बढ़ल रहतौ तऽ फिर हम सब हाँ। अयबौ। आ ने सबटा खर्चा बुढ़ियो बुढ़िया देबै जो। ठीक है, चल चल चल। चप्पल रहले गे दे। गे चप्पल ले लेने के माई गे। या लगे। चल ले गे माई गे। बड़ी खुशी भेलिए। माई गे हम जते कही सोना चांदी कतेक देलकै, चनन हारे दए देलकै डरकस। देखी ने कोई एबो करै छै। एते तऽ खुशी से दान देने छै की। गे, चल ओतऽ देखबै माय, की सब ओकरा छै। दुनू दियादनी में केना झगड़ा होइ छलै गे? दियादनी के बियाह शादी में देना छलै, हम नहि देबै, हमरा बेटा नहि भेल यऽ तऽ हमरो दिअ पड़त ताहि ने। दुआरे ओना होइ छलै ने। आहे, बड़ी दिलदार आदमी छलै दादा, कते खुशी छलै, कहलकै दए दही दए दही। माय लेकिन हमरा मोबाइल माय गे 30,000 के मोबाइल, फूल के लोटा, फूल के थारी। माई मोबाइल हमरा दऽ दी है। तब चलन हारी ई मोबाइल तू रखी है। हाँ। आ दोसर ठीन जे देतै कोई छोटका तऽ हम ला लेब। हाँ, ई मंगलसूत्र माय एहि बेर हमरा दऽ दिहे की, आ ई जे चांदी वाला छौ ने ई तू लऽ लिहे। ई सोना वाला हाँ। राखि दिए, ई चांदी राखि दिए, एके ठीन बेचबै ने। हाँ। कोनो ठीन 5 धूर जगह लेबै तऽ घर बनेबै। हाँ तऽ माय रहबै। चल। बड़ बड़ खुश।